देश में सबसे बेसी युवा विदेश पलायन होवे वाला प्रदेश नंबर 2 में धान रोपे वाला मजदूर के अभाव तो अछिए, सिंचाई के समेत अभाव रहल एहि प्रदेश में धान दिवस मनाबि रहल समय रवि दिन धरि धान रोपऽ के लेल कोनो आधार एखन धरि तय नहि भेल अछि। नहि खेत में पानी अछि आ नहि तऽ रोपऽ के लेल बिया तैयार भेल अछि एखन धरि। मल खाद के समस्या तऽ एकदम पुरन के अछि। खाद पानि चाही, जन मजदूर नहि भेटै छै, एहिमे कामो करै छी ताहिमे होइ छै पक्षपात। खेती करऽमे अपनेके पहिले सर्वप्रथम सिंचाइके तऽ देखबे करै छियै, अथी हइ पानि नहि भेलाके कारणसँ लोकके जे हइ से जे सिंचाइमे दिक्कत होइ छै, बारिश नहि भऽ रहल हइ समयपर, लोकके जे हइ से जन मल नहि मिल रहल हइ, बीउ सब जे हइ से जे की कहै छै सब जगह बढ़िआँ ढङ्गसँ एहिठाम जे कृषि फॉर्म छै तऽ उपलब्ध भऽ रहल हइ, दोसर जगह नहि भऽ रहल हइ। इएह सब कारण हइ जे हइ से जे अपनेके खेतीके जे हइ से जे करऽके कठिनाइ इएह सब हइ। मल खाद समयपर नहि आदमीके मिल रहल हइ, महगाइ बढ़ि गेलै, इएह सब छै सर। एक समय भारत के धान निर्यात करऽ वाला ई प्रदेश के करीब 40% युवा सब विदेश पलायन भेनाइ, चूरे विनाश के कारण समय में वर्षा नहीं भेनाइ आ सिंचाई तथा मल खाद के अभाव के कारण प्रदेश में धान उत्पादन कम होइत गेला पर भारत के कतरनी चाउर से एखन ई प्रदेश चलि रहल अछि। विज्ञ सब के अनुसार एहि वर्ष के मौसम पूर्वानुमान के आधार अनुसार मानसून 10 दिन देरी भऽ कऽ शुरू हैत, तैं गत वर्ष के तुलना में एहि बेर 20 सँ लऽ कऽ 25% धान उत्पादन में कमी अयबाक खतरा अछि। अहिलेको स्थिति हेर्दा र यो मौसम विभागले जुन केही दिन अगाडि एउटा फोरकास्ट गरेछ होइन कि मानसुन 10 दिन अरू वर्षको तुलनामा समयभन्दा 10 दिन ढिलो छ। यसले गर्दा के हुन्छ भने 10 दिन ढिलो हुनुको मतलब हामी अब जुन किसानहरूले आफ्नो बेर्ना राखिसक्नु भएको छ उहाँहरूको बेर्ना अब 10 दिनले गर्दा ढिलो हुन जान्छ। ढिलो हुनुको मतलब उहाँहरूले बुढो बेर्ना रोप्नुलाई बाध्य हुनुहुन्छ। अनि त्यसरी गर्दाखेरि समग्रमा यदि बुढो बेर्ना रोपियो भने यहाँको 15 देखि 20% जति उत्पादनमा ह्रास हुन्छ। धान विशेषज्ञ डॉक्टर रामवरण यादव के अनुसार समय में बरसात भेला पर गत वर्ष धान उत्पादन में 9% से वृद्धि भऽ कऽ 56 लाख मेट्रिक टन धान उत्पादन भेल में एहि वर्ष 20 सँ लऽ कऽ 25% धरि कमिए होयबाक चिंता अछि। यद्यपि धान दिवस के अवसर में किसान सब संगे खेत में रोपनी करऽ पहुंचल संघीय तथा प्रादेशिक मंत्री लोकनि सिंचाई, आधुनिक प्रविधि आ उपकरण तथा मल खाद आपूर्ति के लेल अपन सरकार सब प्रतिबद्ध रहल दोहरौलनि अछि। यो सरकारले अब सिँचाइ व्यवस्थापन गर्नलाई खास गरिकन सप्तरी, सिराहा, धनुषा, महोत्तरी र सर्लाहीलाई सुनकोशी मरिन डाइभर्सन गरेर कमलामा पानी ल्याउने सोच बनाएको छ र त्यो जसको लागि अब डिजाइन पनि सुरु भइसकेको छ। त्यो हुने बित्तिकै यो 2 नम्बर प्रदेशका जिल्लाहरूमा सिँचाइको समस्या रहने छैन। यो सँगसँगै सरकारले अल्टरनेटिभ इरिगेसन सिस्टम, वैकल्पिक सिँचाइको पनि व्यवस्था गर्दैछ। कहाँ कहाँ डिप ट्युबवेल चाहिने, कहाँ ट्युबवेल चाहिने। बहुत बहुसंख्यक नौजवान सब विदेश में रोजगारी के खातिर गेल हवे। ओकर दूटा पक्ष है, सकारात्मक पक्ष भी हवे कि बाहर से रिमिटांस आबि रहल छै, देश चल रहल छै, आमदनी हो रहल छै, आ नकारात्मक पक्ष हवे कि कृषि में जे हाथ से काम होते वो काम नहीं है, हाथे नहीं छै तऽ काम की होतै, तऽ उत्पादन घट गेलै। एहि दुआरे मशीन और प्रविधि के जरूरी छै, कृषि यांत्रिकरण के जरूरी हवे। और जे आयात करै छी अहाँके धान बाहर से लबै छी, उ चावल के रोकवा के खातिर अपने के उत्पादन बढ़ावा पड़तै। तो जानकारी करा दी, भूमि व्यवस्था कृषि सहकारी मंत्रालय दोबर उत्पादन के नीति ले ले हवे प्रदेश सरकार के हमरा सबके मंत्रालय। अपने से निश्चित रहू, भारी मात्रा में प्रदेश सरकार कृषि यांत्रिकरण के कस्टमर हायर सेंटर का स्थापना करा के 136 स्थानीय निकाय में इस समस्या के समाधान करे जा रहल छै। मंत्री सब एहन दावी कर रहल समय किसान के अगुआ लोकनि स्थानीय सरकार कृषि से बेसी सड़क, नाला सहितक आमदनी मुखी विकास के कार्यक्रम में मात्रे केंद्रित रहल आरोप लगबैत अछि। धान दिवस में वार्ड अध्यक्ष आ वार्ड सदस्य सब के अनुपस्थिति दिस संकेत करैत किसान अगुआ लोकनि किसान आ कृषि दिस स्थानीय सरकार के कोनो चाँखि नहि रहल आरोप लगबैत अछि। खेती गर्नु कृषिको जति सामग्रीहरू र मलको व्यवस्था र पानी जरुरी छ सबभन्दा पहिला। तर यो स्थानीय सरकारले के गरिरहेछ, यहाँ अहिले कृषिको धान दिवसको खण्डमा एकजना वडा अध्यक्ष उपस्थित छ, कसै उपस्थित छैन। किसानको जुन खेतमा काम गर्ने किसानहरू छन् त्यसलाई तालिममा उपलब्धि गराउँदैन, त्यसलाई बिउ दिँदैन, त्यसलाई के भन्छ टङ्की दिँदैन। तर किसानको सबभन्दा खाँचो सिँचाइको छ धान पुऱ्याउनको लागि। त्यसपछि रासायनिक मलले उर्वरा शक्ति कमजोर गरिएको छ, त्यसलाई कम्पोस्ट मलको व्यवस्था गर्नुपर्छ। प्रदेश नंबर 2 नीति आयोग के उपाध्यक्ष डॉक्टर हरिवंश झा के पृथक सोच अछि। कृषि क्षेत्र के विकास आ उत्पादन वृद्धि करबाक लेल प्रदेश नंबर 2 में मजदूर सभक अभाव रहल आ ओहि के लेल विशेष कार्यक्रम सब प्रदेश सरकार लाबऽ के योजना में रहल हुनक कहब अछि। बिउ एउटा महत्त्वपूर्ण कुरा हुन्छ, त्यसमा त्यो बिउ कसरी त्यो राम्रो त्यो बिउ दिन सकिन्छ किसानलाई, यो धानको क्षेत्रमा पनि अरू पनि त्यो क्षेत्रमा त्यसमा पनि त्यो मुख्य हाम्रो त्यो फोकस छ। त्यो समग्र रूपमा के छ भन्दाखेरि अनि त्यस्तै त्यो सिँचाइको रूपमा पनि के छ कि सिँचाइ त प्राण हो यसको, त्यो खालि त्यो ठुल्ठुलो प्रोजेक्टको कुरा गर्ने तर त्यो साना प्रोजेक्ट्सहरू जुन छ त्यो यो सिँचाइको त्यसतिर त्यो ध्यान नदिने, त्यसले त्यो काम चल्दैन। त्यसैले ससाना त्यो मझौला स्तरका जति पनि त्यो सिँचाइ आयोजनाहरू छन् त्यसलाई हामीले फोकस गरेका छौँ, त्यसलाई प्राथमिकीकरण दिएका छौँ। मलाई लाग्छ त्यो यी विभिन्न क्रियाकलापबाट धानको उत्पादन र अन्य किसिम उत्पादनमा पनि वृद्धि हुन्छ। धान दिवस के अवसर में रवि दिन संघीय सरकारक भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठ खेत में पहुंच कर धान रोपनी के लेने अछि। धनुषा के मिथिला बिहारी नगरपालिका अंतर्गत पड़ेवाला सिरसिया में किसान सब संगे खेत में धान रोपनी के लेल पहुंचल संघीय सरकारक मंत्री महासेठ के नेकपाक स्थानीय नेता डॉक्टर संजीव यादव आ अजय यादव के पहल आ सक्रियता में ओतऽ धान दिवस मनाओल गेल छल। कार्यक्रम में प्रतिनिधि सभा सदस्य जूली महतो, प्रदेश सभा सदस्य किशोरी शाह कमल सहितक नेकपाक नेता कार्यकर्ता सबके सहभागिता छलनि। एक आध खेत सब में पानी तत्काल पटा कऽ दिवस के दिन किछ धान रोपि कऽ उत्सव मनाओल गेल रहितो बरसात के अभाव में एखन धरि धान रोपाई के अनिश्चितता एकदम कायम अछि। कतौ बिया समेत नहि रोपल अवस्था अछि तऽ रोपल गेल बिया समेत बरसात के अभाव में जड़ि कऽ खाक भऽ जेबाक समस्याक संग एतऽ के किसान सब एखन जुझि रहल अछि। सिंचाई, नया प्रविधि आ मल खाद के व्यवस्था हैत तऽ देश के फेर सँ धान में आत्मनिर्भर बनेबाक दावी एतऽ के किसान सबके अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।